बेनीपुर प्रखण्डके धेरुख गाँवमे। जखन धेरुख गाँवके नाम आबै छै सामने तखन एकेटा चीज याद आबै छै जे ई गाँव यज्ञसँ प्रसिद्ध भेल छै। छै ब्रेक डांस, दूटा ब्रेक डांस छै, बच्चाके झूलैके लेल छै, ट्रेन सिस्टम छै, राम झूला छै आओर संग संग मौतके कुआं पर मे एखन हमसब छी। आब कनी देरमे सीताराम महायज्ञ है और यज्ञ भगवान के यज्ञ है। यज्ञ भगवान जग स्वरूप भगवान होते हैं। यज्ञ किया जाता है भगवान के स्मरण से, चाहे विष्णु यज्ञ हो, चाहे सीताराम यज्ञ हो, चाहे रुद्र यज्ञ हो, सब हो। ये महा सीताराम महायज्ञ है और हम लोग को काम है जग का कल्याण करना, संसार का कल्याण करना। संसार के कल्याण के लिए यज्ञ करते हैं। साल में एक दो यज्ञ कर देते हैं संसार के कल्याण से, और कोई निमित्त नहीं है। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। लगातार विभिन्न अपडेटक संग संग जे छै से आइ उपस्थित भऽ गेल छी बेनीपुर प्रखण्डके धेरुख गाँवमे। जखन धेरुख गाँवके नाम आबै छै सामने तखन एकेटा चीज याद आबै छै जे ई गाँव यज्ञसँ प्रसिद्ध भेल छै। यज्ञ एहि गाँवमे तकरीबन जे छै से 9 10टा यज्ञ एखन तक भऽ चुकलैए आओर एखन एखनो जे छै से यज्ञे भऽ रहल छै आओर ओहि श्री श्री 108 श्री सीताराम महायज्ञ भऽ रहल छै आओर ओहि यज्ञ स्थलपर मे एखन हमसभ छी। हमरा पाछू अहाँके ओहिना देखाइत हैत, इएह छै यज्ञ स्थल। एहिमे हवन पूजन सब जे छै से एहिमे होइ छै। सामने मंच लागल छै जाहिठमा प्रवचन कथा होइ छै आओर आइ एहि यज्ञमे जे छै से बहुत रास संत विद्वान सब आयल छथिन। के सब एहि जगह पर मे आबि रहलखिन यऽ, हुनका सबके अपने सब बता दी जे जगत गुरु एवं तन तुलसी पीठाधीश श्री विष्णुदेवाचार्य जी, विष्णुदेवाचार्य जगत गुरु राम रामानंदाचार्य जी, श्री दिनेशाचार्य जी एवं पवन शास्त्री जी के शुभागमन भऽ रहल छै। आइ तृतीय दिन छी, अर्थात तेसर दिन आइ छी आओर जे छै से अद्भुत एहिठामके नजारा छै आओर घुमनिहारके लेल मेलाके मेला जे छै सेहो बहुत सुन्दर लागल छै। हम अहाँ सबके ओहो देखाबैके प्रयास करब, लेकिन हमसब चलै छी आगू आओर आगू जे एखन कथा भऽ रहल छै ताहिठामका किछु दृश्य देखेबाक प्रयास करब। तकरा बाद जे महन्थ जी छथि हुनका सङ्गे हमसब बातचीत करब की केना यज्ञ ई यज्ञ एहिठमा जे छै से भऽ रहल छै, कायम यज्ञ छियनि आओर महात्मा जी जे यज्ञ करा रहलखिन यऽ हुनकर ई कायम यज्ञ छियनि। ई सभटा चीज अपने सबके विस्तृत बातचीतके दरमियान पता चलत। आओर चलै छी एखन हमसब जाहिठमा कथा भऽ रहल छै ओहिठमा, तकरा बाद मेलाके तरफ चलब। ओहोठामके अहाँ सबके दृश्य देखेबाक प्रयास करब जे कई प्रकारके मेला लागल छै आओर मेलामे की सुरक्षा व्यवस्थाके कतेक इन्तजाम कयल गेल छै, सभटा चीज जे छै से अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। आओर चल हमसब मेलाके तरफ आबि गेल छी। अहाँके नीचा पूरा देखाइत हैत, पूरा जे छै से झूला सब, नाव छै, ब्रेक डांस, दूटा ब्रेक डांस छै, बच्चाके झूलैके लेल छै, ट्रेन सिस्टम छै, राम झूला छै आओर संग संग मौतके कुआं पर मे एखन हमसब छी। आब कनी देरमे मौतके कुआं शुरू हेतै आओर ओहोके दृश्य अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। लेकिन बता दी, धेरुक जे गाम जे चीजसँ प्रसिद्ध छै ओ छै यज्ञ। एहि गाँवमे बहुत रास यज्ञ भेलैए आओर अहिना भऽ रहल छै। अद्भुत नजारा छै एहिठामक, अद्भुत दृश्य छै आ सबसँ सुलभ ई छै जे मुख्य रास्ताके किनारे यज्ञ भऽ रहल छै, ताहिके कारणसँ आदमियो सब बहुत दूर दूरसँ एहि जगह परमे आबै छथिन। बेनीपुरसँ मात्र, बेनीपुर भरता चौकसँ मात्र 1 किलोमीटर जे कुशेश्वर स्थानवला सड़क छै, मुख्य सड़क, बस ओहिके किनारामे ई यज्ञ भऽ रहल छै आओर एहि जगह परमे बहुत दूर दूरसँ आदमी सब जे छै से सेहो आबै छथिन आओर अद्भुत एकटा नजारा छै एहिठामक, जे जकरा अनुभूति करैके लेल, जकरा देखबाक लेल सबगोटा आबै छथिन। कलयुग छै, कहल गेल छै, तुलसीदास बाबा लिखने छथिन, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरही पारा। अर्थात एहि कलयुगमे प्रभुके नाम, प्रभुके नाम लेनाइ, जे त्रेता आओर द्वापरमे घनघोर तपस्यासँ जे परिणाम भेटैत रहै, एहि कलयुगमे भगवानके नाम लेलासँ ओ ओ सब सुखके प्राप्ति भऽ जाइ छै, ओ ओ भक्तिके प्राप्ति भऽ जाइ छै। ओ फल जे पहिने हजारो साल तपस्यासँ भेटैत रहै, से एहि कलयुगमे भगवानके नाम लेलासँ ओ ओ जे छै से फल भेटै छै। आओर लगा हर एक जगह देखैत हेबै। ताहि दुआरे कलयुगमे सबसँ अधिक भगवानके नाम आओर कीर्तने भजन होइत रहै छै आओर यज्ञ हवन होइत रहै छै। ओ अद्भुत ने हम सहयोगीके कहबनि जे कनि आगूसँ अहाँके चारू कातके नजारा देखाबैके प्रयास करता, जे अद्भुत जे पूरा झूला सब छै, ओहिना अहाँके देखायत हैत नीकसँ जे पूरा झूला सब लागल छै आओर बच्चा सब सबगोटा झूलि रहल छथि। एखन हमसब जे छै से पूरा चारू कात अहाँके ओहिना देखाइत हैत। सुन्दर आओर अद्भुत नजारा छै एहिठुमा। ई धेरुक धाममे छी, धेरुक धाममे छी एखन हमसब आओर धेरुक धामसँ अहाँ सब गोटाके लगातार स्वागत कऽ रहल छी। चाहब जे वीडियोके अधिकसँ अधिक सब गोटा शेयर कऽ ली, अपन मित्र, अपन सखा, अपन बन्धुके सङ्ग सब गोटा वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली। आओर जे गोटा चैनल यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी, ओ चैनलके सब्सक्राइब कऽ ली। आओर जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी, हुनकासँ आग्रह करब जे फेसबुक पेजके फॉलो कऽ ली। आओर किछु अहाँके मौतके एकटा खतराके खिलाड़ी मोटरसाइकिल बहुत सड़क पर बहुत अद्भुत नजारासँ चलबैत देखैत हेबै। हम सहयोगीके कहबनि एक बेर ई दृश्य अहाँके देखेबाक प्रयास करता। कनि अन्दरके ई देख लियौ, पूरा शेडर लागल छै आओर एहि पर मे अन्दरमे एकटा कार छै, दूटा मोटरसाइकिल छै। ई दुनू पूरा स्लाइड पर मे चलै छै, यानी आदमी अगर देखल जाय तऽ अपन जानके जे छै से हाथ पर मे लऽ कऽ जे छै से एहि पर मे गाड़ी चलबै छथिन। ई मौतके कुआँ, एकर नामो तहिना नामो छै मौतके कुआँ। आओर आदमी सब जे छै से एहि जगह पर मे देखैके लेल आबै छथिन। बहुत सुन्दर ई जे छै से नजारा रहै छै। हम प्रयास करब अहाँके जे छै से ई जे एखन चलतै तकर किछु एक्सक्लूसिव अहाँ सबके सेहो देखाबैके प्रयास करब। अन्तमे जे छै से ओ प्रयास करब जे छै से ओहो देखाबैके अहाँ सब गोटाके। अद्भुत नजारा रहतै आओर ओ सभटा चीज देखायब। एखन हमसब मौतके कुआँमे छी आओर ई ई जे दीवाल जे अहाँ देख रहल छियै, एहि परमे मोटरसाइकिल चलै छै ई। आओर हैया बगलमे जे ई कार छै, ई कार जे छै से एहि परमे चलै छै। सोचि सकै छियै जे जे आदमी चलबैत हेतै, ओ अपन जानके हाथमे लऽ कऽ चलैत हेतै। जे मोटरसाइकिल चलबै छथि, से हमरा सबके बीचमे छथि। की नाम अइ अहाँके? मेरा अरुण। मैथिली बुझै छियै? मैथिली भाषा बुझै छियै अहाँ? हिंदी। अच्छा, हिंदीमे। आप इसमें कितना दिन से जो है सो मोटरसाइकिल चलाते हैं, गाड़ी चलाते? 10-12 साल हो गया। 10-12। इस पे जब गाड़ी चलाते हैं तो डर भी लगता है? नहीं, डर वाली क्या बात है? जब आदत हो जाता है इंसान। आदत हो गया है। अच्छा, जब आप शुरुआत किए थे इसमें चलाना, तब कैसा लगता था? शौक था अपना से सीखने के लिए। तब तो बहुत डर लगता होगा? हाँ, जब उस टाइम डर था थोड़ा डर निकालना पड़ता है चीज़ का। तो उस टाइम डर नहीं था, तो अब करना पड़ता है सबके। अगर पेट के लिए तो सब करना पड़ेगा। पापी पेट का सवाल है, सब कुछ पेट के लिए ही करना पड़ता है। अच्छा, कोई नया अगर चाहे, मान लीजिए अगर हम चाहें अभी चलाना, तो क्या क्या होगा? नहीं, आप नहीं होगा। नहीं होगा? नहीं होगा, हर किसी से नहीं होता है। अच्छा, इसमें सबसे पहले मतलब बाइक चलाना मायने है या अपने हार्ट को जो है सो अलाउ करना मायने है? इंसान को डर डर निकालना पड़ता है, पहले चक्कर निकालना पड़ता है। मतलब बाइक चलाना ज़्यादा भीड़गर नहीं है, लेकिन मन का डर हटाना सबसे भीड़गर। हाँ, सबसे बड़ा बात वो ये। देखियौ, मौतके कुआँ छियै, नामे छियै मौतके कुआँ, यानी अपन आदमी अपन जान अपना हथेलीमे लऽ कऽ जे छै से एहि मे गाड़ी चलबै छै। केना गाड़ी चलतै, ओहो देखाबैके प्रयास करब, लेकिन एखन हमसब बातचीत करै छलहुँ यऽ आओर बहुत नीक ई बात कहलथि यऽ जे कहल गेल छै डरके आगे जीत छै। पहिने अपना दिलसँ डर हटबऽ पड़ै छै आ डर हटेलाके बाद केओ अगर चाहे ने तऽ किछु कऽ सकै छै। आप जब चलाते चलाने के लिए यहाँ पे आए थे, तो आप शौक से इसमें चलाने के लिए आए थे या आपका ज़रूरत ऐसा हो गया था कि आप मौत के कुआं में गाड़ी चलाने लगे? ये हमको शुरू शुरू में आया तो हमको भी लगता था ऐसे। हम देखने आते थे, हमारे गांव में लगा मेला, तो हमको भी ऐसे हो गया हमको सीखना है। शौक मतलब इंसान कोई काम अच्छा लगता है उसको, तो उसको बोलता है कि मेरे को भी काम होना चाहिए। तो हम लोग को शौक शौक में आ गए थे हम इधर। तो हमको हमने एक उस्ताद बनाया हमने अपना, उस्ताद ने फिर हमको हुनर दिया, उसने सिखाया गाड़ी फिर हमको। एहिठुमा बहुत रास झूला छै। राम झूला छै, दू दूटा ब्रेक डांस छै, नावके झूला छै, ट्रेन छै, सब किछु छै। लेकिन मौतके कुआँके जँ बात करी तऽ शब्देसँ अहाँके पता चलि गेलै जे मौतके कुआँ, अर्थात अपन जान हाथमे लऽ कऽ जे भी केओ ड्राइवर रहै छै, जे मोटरसाइकिल चलबैत होइ या कार चलबैत होइ। अच्छा, एकटा चीज, एकटा बात आओर पूछऽ चाहब, इसमें कौन कौन सा बाइक ऐसा है जो इस पे आप चला सकते हैं? इसमें पल्सर भी चलता है, 220 भी चलता है, बुलेट भी चलता है, टीवीएस भी चलता है। लेकिन हम लोग जहाँ भी देखते हैं, वहाँ बजाज का ही बाइक देखते हैं, ऐसा क्यों? बजाज का भी चलता है ना। मतलब सेफ रेट होता है बजाज का बाइक चलाने में, सेफ रेट? बाइक तो कोई सा सेपरेट नहीं है किसी चीज़ में, है तो खतरा सब चीज़ में, पर लेकिन चलाना पड़ता है इंसान देखने के लिए। चलू, आब अहाँ सबके देखाबैके प्रयास करब, जखन ई एहिमे गाड़ी चलतै तऽ ओ दृश्य अहाँ सबके देखबैके प्रयास करब।